बाप रे बाह, तबाह भेल छी हम। आब विवाहके रहि गेलै 2 दिन आ देखऽ टेंट वाला अखन तक नहि लगेलकै कुछो, नहि बाँस गिरेलकै, नहि तिरपाल सब आनलकै। कम से कम बाँस सब गिरा के आइ राखि लेतै तऽ काल्हि खुना टेंट लगा देतै। फोन करै छी एकरा। हेलो यौ सरकार, कहाँ छियै यौ? यौ टाइम नहि रहलै, आब आब 2 दिन है कन, अहाँ लगा दियौ ने टेंट आबिके यौ। आँय, अकेले हम अपने परेशान रहै छी, एन्ने से नहि करै छी। हम कतेक खड़ी अहाँके पिछवाड़ा रहब? आँय, अहाँके पाछा लागल रहब से हमरा काम बनत? हमरा दोसरो काज देखैके है ने यौ। कहिया आबै छियै? साँझमे? अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, आओ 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 आओ। सबेर सकाल लोक लगा के राखे कन। आ कहलहुँ कि तिरपाल लऽ ले, पानी बुनीके टाइम है ना, तिरपाल दऽ देबै ऊपर से ताकि पानि नहि गिरतै नीचा। हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है, ठीक छै। झालर सब कनि बढ़िआँ बढ़िआँ लऽ लेब, कपड़ा सब सुन्दर लऽ लेब, कनि नीक लागै देखैमे। हाँ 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 हाँ, अच्छा ठीक छै ठीक छै। देख टेंटवला कहलकै शाममे आबि रहल छियै। आब हलुआइयोसँ कनि बात कैये लियै कखन ई आबै है। हाँ हाँ, हेलो यौ हलुआई जी, कहाँ छियै यौ? यौ सरकार, यौ कम से कम नाश्तो के तऽ अहाँ अथी मिठाई सब रेडी कऽ लैतू। आँय, मिठाई सब लोक बना ले, आइए बना ले कन, कोनो टाइम रहलै? आब गिनते गिनते समय पास भेल जाइ कन, आब 2 दिन रहि गेल है कन। हाँ हाँ, कहलहुँ काल्हि खुना आबिके मिठाई बना दियौ एकदम। हाँ, सब मिठाई एकदम बना दैके, 2-3 रंगके मिठाई बना दैके कन, नाश्ता लए एकदम राखि दैके कन स्टॉकमे। किया तऽ बियाह दिन नहि ने हेतै, बियाह दिन हम ओन्ने रहबै कि एन्ने लागल रहबै, दुनू काम देखैके है ने यौ। अहाँ तऽ जानिते छी हम अकेला छी, हम अकेला, हम सौँसे हम कछुरिया काटि रहल छी। आँय, एके गो अहेँ तऽ नहि छी से अहाँके पाछे लागल रहू हम। अहाँ सन सन हमरा बहुते गोरा है ने यौ, ओकरो सबके देखैके है ने। ठीक छै, आब हम फोन नहि करब एखन से, अहाँ पहुँच जायब सबेर सकाल। गे किया मनुआयल छै? की बात हो? आय की भेलू गाय? बाबू, की किया कानै छी तू? तू तऽ जानै छौ कि तोरा सिवा हमरा कोई नहीं है, आ हम जे अगर बियाह कऽ लेबै तऽ फिर तोरा खाना पीना, तोरा देखभाल के करतै? हम अपना सुख के लिए हम तोरा कते दिन हम अपना नंग राखियो? आय आय कह तू, यहाँ हमरा गांव समाज में लोग की कहत? आय से अपना सुख के लिए बेटी के रखने है कन, कुमार के शादी विवाह नहीं कह दे है कन, सब तरह तरह के बात सब कहत हमरा। कहि दौ चिंताइए बाप। नहीं हैत। आय कह दौ, जेकरा जे मन होतै से कहतै, लेकिन हम तोरा छोड़ के हम नहीं जा सकलियो, हम ई बियाह नहीं करबै। नहीं बेटी, देखी अगर बेटी हो एगो पराया धन, आइ हमरा लग रहबी, कल तू ससुरारि जेबही, शादी विवाह कऽ देबो तऽ ससुरारि बसबी कि हमरा लग कते देर रहबी? आँय, बाप के दुहरी कते देर निबी, अपनो फेर घर सब समटबी ना। बाबू, हम सब दिन से तोरा देख कर रह लेलिए आ तोरे देख हम रहबै, हमरा तू चाही खाली, हम शादी विवाह नहीं करबै। नहीं बाबू, तोरा खाना पीना दवाई बीरो के देखता? देख बेटी, भगवान भेजलक पृथ्वी पर तो मरे ला थोड़ा भेजलक। जब तक घंट पे प्राण रहते तब तक ने कुछ ने कुछ कोई देबे करते। नहीं बाबू। आ हम अपनो कऽ के खेबे करबे। आँय, ओहि ले हम तोरा राखि लियौ अपना ना, आ तोरा कहबो हमरा ई दे ई दे, ई नीक हेतै? तू यहाँ कह। ताहि दुआरे देखी दाइ, बेटीके विवाह भऽ जाइ है तऽ बापके एगो बोझ हटि जाइ है, बुझले? माथ हल्लुक भऽ जाइ है। आ तोरा हम उएह दुआरे विवाह कऽ के अपन चैनके जिंदगी जियब, ताकि बुझब ने हमर बेटी सब आब शादी विवाह कऽ देलू, अपन ससुरारि बैस रहल है आँय, आब तऽ टेंशन नहि ने रहत। के छियौ? आइ के छी रे? हम छी, हम चिन्है नहि छी की? समधी जी नमस्कार, नमस्कार। ए समधी के बाजि रहल यौ? समधी किया बाजि रहल छी? ढोराय बाबू कहू, ढोराय बाबू। आउ आउ आउ, बैस। समझी तखन बनब। ओना नहि, तखनी ओना नहि करू। अखन नहि। आउ आउ। बैसू की? बैसू बैसू, देखियौ। अरे हम बैसब अच्छा। नहि, हम अहाँके एहि दुआरे कहल कि जे रिश्ता तय केने रहिए अपना बचबा के संगे अहाँके बचिया के हाँ हाँ ओ रिश्ता हम खत्म कऽ रहल छी बुझलहुँ हाँ ई की बाजि रहल छै समधी जी आ 1 लाख रुपया यहाँ देने रहिए से वापस लू। समधी जी काल्हि मटकोरा परसू विवाह है, आइ अचानक अहाँ ई कोन फैसला लऽ लेलियै आइ? गलती तऽ हमरा ओहि दिन भऽ गेल जहिया अहाँके हम जवान दऽ देने रहू, लेकिन आइ हम सही फैसला सुना रहल छी कि हमरा अहाँके बीचमे जे रिश्ता तय हुए वाला छलै ओहि रिश्ताके हम तोड़ि रहल छी आ जे हम देलहुँ पैसा ओकरा वापस लू। नहि समधी जी, नहि। समधी जी कम से कम तऽ बैसो रहू। देखू रे बैसू की बैसला से होतै? शरम अहाँके होइके चाही, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ई कहाँ 1 लाख रुपैआ, अरे एहिमे की हुआ वाला है? के पास दिमाग है कि नहीं आय कि दिमाग अहाँके फ्यूज कऽ गेल हन? 1 लाख रुपैआ देखा रहल छी। अरे हमरे बगल में एगो हरबाबा है तेकरा बेटा के 5 लाख रुपया देलकै हन आ एकटा ग्लैमर गाड़ी, आ यहाँ कोन मुंह से देलियै हमरा 1 लाख रुपया यो? कोन मुंह से? यौ ओहि दिन तऽ बात कहिए लेलियै ने, आ जे बात भऽ गेल छै ओहिमे किया मुकरै छी अहाँ? देखियौ बात में बात जे जतऽ लड़ायल जाइ छै ने ओ फिसल जाइ है बात, ताहि दुआरे कान खोलि कऽ सुनि लिअ, जे रिश्ता हमरा अहाँके बीचमे छलै से खत्म भऽ गेल। अहाँ कतौ दोसरा जगह ढूँढि कऽ अपन बचियाके शादी करू, बुझलहुँ कि नहि? जे जुड़ल ओ तऽ देबे केलहुँ, आब की दू आँय अहाँके हम की दू आब? अरे 1 लाख रुपया में की हेतै यही कहियौ ने आँय? अहाँ तऽ देखते छियै। झंडू आदमी बुझै छै यौ, झुंडू आदमी भी। अहाँ तऽ देखते छियै हम बूढ़ बाप एक बेटीके विवाह करि रहल छी आँय, जेहो छल दूर दूरके सेहो बेचके आ तकर बाद इकट्ठा कऽ के आ हम दऽ देलहुँ अहाँके, कहलहुँ लिअ अहाँके। तऽ हम उएह समयमे कहि देलहुँ, पान सुपारी राखि देलहुँ चरणमे आ तकर बाद पैर पकड़ि लेलहुँ, कहलहुँ जे हेतै से कऽ लिअ शादी आब। यौ चुनालाल बाबू रे यहाँ खुआब नहीं देखू, बुझलहुँ कि नहीं? अब अहाँ एना करै छियै गाँव घरमे हमरा बेजती हेतै ने यौ आँय? हम यहाँ की मिला देलहुँ? अहाँ तऽ सच्चा बात समझ लेलियै बात के। 1 लाख रुपया में चललहुँ हन बियाह करे ला, अरे एहिमे की हुआ वाला है? हम्म? अहाँ सब नहीं थे कि टिया चाउर खरीद कऽ आ भोज करियौ दालि भात तरकारी? रे ओतऽ पतर की चाउर रहतै आ एक साँझ भोज भोज नहीं, बुझलहुँ कि नहीं? 3 दिन तक लगातार भोज चलतै गाँव में, बुझलहुँ कि नहीं? दही रहतै, रंग बिरंग के जे तरकारी रहतै, दालि रहतै, रसगुल्ला रहतै, अइ ना। देखियौ सरकार, अहाँके है तऽ ओते करबै आ हमरा नहि है तऽ हम केना करियै आँय? नहि हमरा बेटा है पीठ पर, अकेले बुढ़ापामे हम अपने बेटीके विवाह करि रहल छी, अकेला छी तेँ ने यौ आँय? अहाँ कोन हिसाब से कहलियै ढोय बाबू 1 लाख रुपया मानि जेतै आँय? बता कहीं के दिमाग ना काज केलक यौ? हम तऽ उएह दिन कहलहुँ हम किछु नहि दऽ पायब। आम आदमी के 5 लाख रुपया मांग करे, 1 लाख रुपया में शादी करे चलक। एह डोरा बाबू, आब ओना नहि करियौ। देखू। देखियौ काल्हि मटकोर है, परसू विवाह है कर आ एक एक ना कऽ देबै तऽ के हमरा देतै आँय? देखू अम्मा माई के खिस्सा हमरा नहीं सुनाओ। एगो हम बाप जे कह देलहुँ एहि बात के अहाँ सच्चा समझियो, जा रहल छी, हमरा टाइम नहीं वेस्ट देखू करू। ढोरा बाबू, एगो बाप के पगड़ी के इज्जत राखू। देखू आ ओना नहि ठोकरा के जेबै। देखू ई सब बात चले वाला नहीं है चुनालाल जी। नहीं। हम जे कह देलहुँ ओहि बात के अहाँ गठरी बान्हि लिअ। ई रिश्ता खत्म भऽ गेल तऽ खत्म भऽ गेल, दोसरा जगह जाकऽ ढूँढि कऽ अपन बच्चाके शादी कऽ दियौ, बुझलहुँ? आ हमहूँ अपन लड़काके कोनो ज्यादा पाइ देतै लोक तकरा से कऽ देबै। नहि। छोड़ू। ई नहि भऽ सकैए, ई नहि भऽ सकैए। हे छोड़ू ने यौ। बाबू। कथी की अहाँ करै पीछे छै? लगै छी? अरे एकरा जगह कोनो जानवर के गोर पकड़ ले रहिता तो तोहर बात समझतै। एहन नीच घटिया आदमी के तू गोर पकड़ लेला? ए जमा साल के बात करू। कथी जमा जमा साल के साल के बात बात करू अहाँ। देख रहल छी तभी से अहाँ जैसन घटिया तो कोई भइए नहीं सकले हन। घटिया हम छी? तब कथी, इंसान के नाम पर त अहाँ कलंक छी, कलंक। देखू एते अरे बड़का अहाँ जमींदार पैसा के पर यहाँ घमंडी पर अहाँ भूल जाइ छी इंसान के कि गरीबी की होइ छै। जानै छै ई बाप हमरा कते अरमान से कते अथी से पालने पोसने छै। रे यहाँ के बाप के कोन औकात है हैं हमरा घर में रिश्ता करे के? कथी के औकात है? हमर बाप से बहुत बड़का गलती भऽ गेलै कि अहाँके घर में रिश्ता जोड़ब। थूकै छी अहाँ पर, अहाँके बेटा पर, ओइसन घर पर जहाँ पर इंसान के जानवरों से बदतर दिमाग छै। ए छुआ जी, बच्चा के समझा लिया, नहीं तो बात बहुत आगा बढ़ जाए। बाबू, हम कहलिए ना तोरा कि हम नहीं शादी करबै। अरे बड़का आदमी छै लेकिन देखै छौ। सोच ई अपन बेटा के कीमत लगाबै छै कि हमर बेटा एतेक दाम के ये बुझलू तऽ ई आदमी कथी कऽ सकलै ये बेटा में खर्चा केने छियै रुपैआ पैसा अहिना नहि अथी कऽ रहल छै विदेश में जहिना हम बेटा में खर्चा करै छियै ना तहिने हमरो बाप माँ और बाप दुनू मिलके हमरा जेना माँ के प्यार होइ छै तेना हमरा बापे देने छथिन आ दुनू के प्यार दऽ के हमरा पालने पोसने छथिन हमरो पढ़ने लिखने छथिन बुझलियै अरे केने हेतै अहाँके ई छोट मोट स्कूल में नाम लिखा देलक तऽ पढ़ाई कऽ लेलियै अहाँ अरे जा जा आँय? छोटे मोटे स्कूल में नाम लिखा देके पढ़ लेलियै तऽ संस्कार देने है बाप माय अहाँ के की संस्कार या अहाँ से बदतर तऽ अहाँ के बेटा के संस्कार हो लड़का हमर केरला में पढ़ै छै केरला में रह दिया पता हाँ। पढ़ैया तऽ बाबू तू अब केतबो लाख कोशिश करबा कि एकरा दहेज दऽ कऽ एकरा घर में बियाह कऽ दी तऽ हम शादी तऽ कऽ लेब चलि तऽ जेबऽ ससुराल लेकिन जानै छियै बाबू ऐसन जानवर के घर में हम जिंदगी में कहियो खुश नहीं रह पेबै अरे जकरा पास पैसा भऽ जाइ छै जकरा पास घमंडी भऽ जाइ छै ओकर पास परिवार परिवार नहीं रहै छै ओकर परिवार कभी भी टूटि जाइ छै जेना ई अहंकार इंसान है की जाने गेलै परिवार के एक रिश्ता के की मोल होइ छै हाँ बाबू ए तोहर की औकात हौ ये टाइल्स वाला घर में जेबा तू टाइल्स वाला घर में हाँ हमरा औकात नहीं छै टाइल्स वाला घर में जाए के लेकिन अहाँ देखू टाइल्स वाला घर में जाकर कते दिन हम परिवार के समेट के चलाबै छी आ कते दिन खुश राखै छी हमरा नहीं अरे सिखाओ पैसा कमा लेब बुझली और पैसा से सब कुछ खरीदल नहीं जाइ छै केना परिवार के साथ रहल जाइ छै केना बड़ा व्यवहार करल लैखन जाइ छै कने एक कुछ लाख नहीं रुपया में शादी कर के ले हाँ जाओ जाओ हम खुद नहीं करब बाबू तू नहीं काम हम गरीबे लड़का से शादी करबै गरीबे घर में शादी करबै लेकिन हुआ शादी करबै ना जा हम खुश रहबै आ घर एतै कहियो देख लेली श्रोता बंधु आइ दहेजके कारण हमर बाप मजबूर छै जे नहि दऽ सकै छै ताहि कारण आइ हमर शादीके रिश्ता टूटि गेलै आ ई सब तऽ अपना समाजमे बहुत पहिलेसँ चलल आ रहलै आओर अभी भी चलै छै नहि जानी कहिया तक चलत ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि एहन नहि हेबाक चाही जे गरीब छै तऽ की मतलब गरीबके बेटीके शादी विवाह नहि हेतै लेकिन होइ छै एना गरीबके बहुते हमरा सन सन गरीबके घर छै जकरा बेटीके बियाह शादी नहि भऽ रहल छै दहेजके कारण आ नहि जानी दहेज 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 कहिया तकला अपना समाजमे एहन एहन घरके बर्बाद करैत रहत जे अमीर आदमी छै जल्दी गरीबसँ शादी नहि करऽ चाहै छै गरीब छै ताहि दुआरे कि हम ओकरासँ शादी करब तऽ हमरा देत कथी लेकिन एकर हम बहुत विरोधी करै छी आओर अहूँसभ विरोध करू अहाँ सबके साथ चाही सपोर्ट चाही आओर सब आदमी एकता होबै तखने एकर दहेजके प्रथा मिटा सकबै ताहि दुआरे कहै छी कि कते दिन दहेज चलत आ दहेज मिटाना बहुत जरूरी छै दहेज बहुत खराब चीज छै जेना अपना बिहारसँ नशा मुक्ति भेलै तहिला चाहै छी कि अपना मिथिलाञ्चलसँ अपना बिहारसँ अपना देशसँ ही दहेज मुक्ति करू।